अगर आप इस चैनल को सब्सक्राइब नहीं किए हैं तो प्लीज सब्सक्राइब जरूर करें और बेल कोरोना संबंधित एकटा विशेष सूचना। यदि अहाँ के गाम में बाहर राज्य सँ कोनो व्यक्ति आबैत तऽ हुनका सब सँ नजदीक सरकारी क्वारंटाइन सेंटर में लऽ जाउ। हुनका परिवार सँ अलग रखनाइ बहुत जरूरी अछि। एतय सरकार मुफ्त में रहय आ खाय के व्यवस्था केलक अछि। पंचायत ऑफिस आ स्कूल में रहय के व्यवस्था कयल गेल अछि। बुखार, खांसी, जुकाम आ बदन दर्द भेला पर तुरंत डॉक्टर सँ सलाह लिअ। गाम अयबा पर अपन नाम पंचायत में जरूर लिखाउ। अरे बंद कर एहि रेडियो के। हमर बेटा पूरा एक साल बाद घर आयल है, की हम ओकरा घर में घुसऽ नहीं दिए? ऐं, हमर मर्दाबा तऽ काल्हि एलै दिल्ली से घर, तऽ की ओकरा हम घर में नहि रखियै? ठीके तऽ कहै छलै, कोरोना बहुत खतरनाक बीमारी अछि और एखन तक एकर कोनो दवाई नहि बनलैया। एहिसँ अलग रहि कऽ एकरा फैलैसँ हमरा सबके रोकऽ पड़त। ठीक ओहिना जेना माता आ खसरा भेला पर हम अपन बच्चा के अलग राखै छियै। इएह केलासँ अहाँके आ अपन गाँव के नीक हेतै।